पकड़। सामान पकड़ लिया। एते सामान तू सब नहीं उठावा, तू नहीं उठावा, हम एकरा धो लेबै। अच्छा, धो ला, धो ला। गाड़ी धो ला। ओरिया कऽ। आबि गेला, नीक केला ने। लाबऽ ने भैया। आइ रे ढोरबा, एते विलम्ब कहाँ करि देलही? एते लेट भऽ गेलौ कऽ। गाड़ी घोड़ा के चक्कर नहीं बुझल है? हाँ हाँ। हाँ, वएह में लेट भऽ गेलै, विलम्ब। हैं, तते नहि भीड़ रहै, तते नहि भीड़ रहै से हमरा तऽ सीटो नीक जकाँ नहि बैस भेटल। तऽ केना एली रे? बाथरूम वाला सीट पर रही बैठल। अच्छा, बाथरूम वाला पर। आ घड़ी घड़ी लोग के बाथरूम लगे तऽ हमरा उठा उठा दिया। अच्छा चल, उहे गाड़िए पर देश होइ छै, चल। ठीक है। ए ढोरबा। हाँ। तू कथी के फिटकिरी में काज करे छले जे तोरा फोनो तोनो नहि करे छले रे? आय? कथी के फिटकिरी में काज करे छली? बाबू, वहाँ पर जे है चड्डी कंपनी में रहै छियै। चड्डी कथी के कहै है रे? ए बा- भैया, हम गुरु समझा के दहक बाद बाबू आदमी के। रे ढोरबा, वहाँ पर तोरा कंपनी में प्रमोशन भेलो कि नहीं? सुपरवाइजर मैनेजर बनली कि नहीं? एह। कि लेबरे के लेबरे छी? अखनी तऽ लेबरे में छियै। 12 घंटा तक ड्यूटी एकदम कैच कऽ करै छियै। राति दिन से लऽ कऽ राति भऽ जाइ है, ठीक से खाना नहि खाइ छी। आ फोन तू करैत रहै छ कतऽ से? हाँ। फोन पर ध्यान नहि दै छियै, किया तऽ काममे ने लागल रहै छियै। एते परेशानी रहे है तोरा? हम कहैत रहै छियै कि छौड़ा कहियो फोनो तोनो नहि करैत रहै छै। तऽ फोनके जमाना छै तऽ कनियो के तऽ दू चारिो दिन पर तऽ बात कऽ लेल कर। ई महीना महीना दिन नहि फोन करैत रहै छै। आँय? करबै, आब फोन करबै हम। अच्छा बौआ, तऽ हमसब चलै छियै। कनिया, हे कनिया। हाँ, बोलते ना। हे बौआ एलखिन हन, पानि दहक। अच्छा, आबै छी। आ ठीक है बाबू, जा। ठीक हाँ, छौ, हम जाइ जाइ छौ। छी दूरा पर माल बैसै जाल लए। सब पड़ल है, कुट्टी उट्टी काटे के सामान हाँ, लाबे के। हमहूँ जाइ चल छी बाबू, दूरा चल, पर। चल। चल बौआ, चल। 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 बड़ परेशानी भऽ गेल ट्रेन में। लियौ पानी। की, ठीक छी ने अपने? हाँ, हम ठीक छी। आय, कोनो तरहके दिक्कत नहि ने भेल? नहीं, हमरा कोई दिक्कत नहीं। हमरा तऽ काम काजमे बिजी रहै छी दिन राति। फैक्ट्रीमे बुझबे केलिए, चड्डी कंपनीमे रहै छियै, फुर्सत नहि मिलै, ताहि दुआरे अहाँसँ बातचीत नहि होइ है। एको बुझलहुँ? दिन अहाँ हमरा फोन कैली? आब की करबै, काम काजमे बिजी रहै छियै तऽ फोन केनाइ कोनो जरूरी रहै? पहिले तऽ पाइ ने चाही। तऽ पाइ चाही तऽ रातिमे सुतबो कालमे लोकके टाइम नहि मिलै छै फोन करऽ के, बात करऽ के। राति 12 बजि जाइ है तब सोचलियै जे कनिया मनिया सुति रहल होतै, ताहि दुआरे हम नहि कॉल करैत रहै छी। बुझलहुँ? एनते अहाँ बड़का बड़का बात बनाबै छी। घर पर रहै छी तऽ ई करब, ओ करब, आ जाइ छी तऽ भूलि जाइ छी। अरे, कोनो चिंता नहि करू रे, अपन लोग अपने होइ है। बुझलियै कि नहि बुझलियै? कतौ रहियै परदेशमे, घुमि कऽ तऽ एलहुँ अहाँके लगमे। आँय? ठीक है, पानी पीऊ। चिंता कोन बात के है, बात करै छी। खबै कुछो? अभी हमरा कनि ठंडा दिअ, बुझलियै? हमरा ठंडा दिअ, तकर बाद जे है खाना पीनाके व्यवस्था करब। सामान सब कहाँ रख देलिए? हाँ, सामान सब यह रखल है। आयो, बहुते सामान लऽ के एलियै हन यौ। हमरा लए कथी सब ले लिअ? आँय? अहाँके लेल तऽ ओहिमे जॉर्जेट के साड़ी है। अरे वाह, आरो? ब्लाउज लेलिए हन जालीदार वाला। आ कुछो खट्टा उट्टा खाय ला नहीं लेली हन? खट्टा उट्टा? हाँ, खाय उला कुछो। सनेस में लोग मिठाई रसगुल्ला लबै, खट्टा कोन बात के? चलू ना, ई ऐसी हमरा ई कोन खट्टा मिठाई होय, खट्टा खट्टा कहि रहल छी? हमरा खट्टे ज्यादा पसंद आबैया आब कैला नहि कैला, ताहि दुआरे पुछली। चलू चलू, घर में खट्टा चलबै। पसंद मतलब? अरे, अहाँके हम हर वक्त याद करैत रहै छलहुँ, बुझली? कथी हमरा याद करबै यहाँ? एते दिन हम राति भर सुतै नहि छलियै, फोन के इंतजार करै छलियै कि फोन एतै। अरे, अपन दिल के बात हम केना कहू? एते अहाँके हम चाहि रहल छी, एते हम चाहि रहल छी कि कोनो मर्दावा अपने मौगी के एते नहीं चाहे है। चल। बुझलियै? दिल में जे घुसे वाली अहाँ रहती है तऽ दिल के काटि के अंदर में कऽ लेती। सुनू ना। हाँ, कहू ना। कहलियन कि अहाँ आराम करू, हम अहाँ लग जाइ छी खाना बना के लाबे। अरे, कऽ रहल छी रे, जे चीज के पहले भूख है। कहली ना छोड़ू, कहली ना नहीं। अहाँ जे चाहै छियै ना से नहीं हुआ वाला है, ठीक ना? अहाँके नहीं पता या डॉक्टर मना केने है। डॉक्टर मना केने है? हाँ। ओ कोन चीज के? अहाँके एकटा खुशखबरी सुनाबे के हम भूले गेली। अरे कोन खुशखबरी है कहबै तखन ने हमरा पता चलत। हैं कहू। घर वाला छी हम अहाँके, घरवाली हमर छी। दिल के बात अहाँ नहीं कहबै आ हम अहाँके दिल के बात नहीं कहबै तऽ लोक के केना जानकारी भेटतै? हैं अहाँके हम खुशखबरी सुनाबे चाहै छी, बुझलियै? ए कोन खुशखबरी? हैं एहन खुशखबरी सुनाबे चाहै छी कि अहाँ सुनबै तऽ अहाँके मन गदगद भऽ जायत। जल्दी कहू ना, हम सुने ला तैयार छी। बुझलियै, जे अहाँ कहबै सब कुछ भऽ जेतै। कहि दियौ तऽ। अरे कहू, लेट किया करै छी अहाँ? बाग, हमरा शर्म लागैया। अरे शर्म कोन बात के है? जे बात है से पट से कही हमरा। अहाँ बाप बने वाला छी। बाप बने वाला छी? हाँ है नहीं बढ़िया खुशखबरी? बाप रे, ए बाप रे, ए बाप रे, ए बाप रे, यो ए बाप रे। ये की भेल यो? हे भगवान, एते व्याकुल छले हमरा खुशखबरी सुनबै लए, सुनलियै तऽ की भऽ गेल? बाबूजी छियै यौ, यो बाबूजी, हे भगवान की भऽ गेल यो? उठो ने यौ, हे भगवान, यो बाबूजी आबू ने यौ, की भऽ गेलै यौ? की भेलै? आबू ने यौ। हाँ? अरे ई ढोरबा के आबि के मातर की भए गेलै रे? रे ढोरबा की अरे भेलौ की रे? भए गेलौ रे? उठि जा भैया रे। की भेलौ? उठाउ ने यौ। रे ढोरबा की भेलौ रे? पानी लाबो, पानी लाबो ना, पानी लाबो भैया। ना रे बबुआ। पानी पहिले लाबो, पानी लाबो। ये भाई, उठाउ ने भैया यौ। भैया भैया। उठा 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 उठा, ई आबि के मातर छौड़ा के की भए गेलै? करे ए के कहलक? की भेल यो छी? की भेलौ रे ढोरबा, की भेलौ? ए कोना छुनी? तोरा लाज नहि होइ छौ? रे की भेलै रे? बातो तऽ पहिले सुने तब तक की भेलै? ए तोरा शरम नहि होइ छौ? रे छुना हरिया भैया की बुझै छौ? की भेलौ कभी तब ई ना? हमरा नाक कटा देलक, हमरा पगड़ी खसा देलक। छोड़बै नहि आइ हम। ए देखै छियै केना करै छै। हम गो पंजाब इएह दुआरे खटे लए गेली। अरे तू आय, लोग आबि के प्यार मोहब्बत के बात करे छै, नीक बेचा बतियाइ छै, आ तू आबि के झगड़ा करे लगली है। बाबू तू बात के नहि बुझै छह। अरे हमर मोट दाढ़ी पैक गेल, हम नहीं बुझै छियै। हैं की भेलै बताउ तऽ अहें। कुछ नहीं बाबूजी, हम एतबे कहलियन कि जे अहाँ बाप बने वाला छी। अरे ई तऽ कते खुशी के बात छै। अरे तू बात नहि बुझै अरे छह का। हमहूँ दादा बने वाला छी तऽ बड़ खुशी के बात छै। आ तू अरे। अइले तू तू बात पहिले समझ, खून को बुझा डंडा से जाके तुरंत में खंजर के मन्ना कटा देलक की। तू खर्चा से डरै छी? तोरा तऽ मिठाई बांटे के चाही, बाप बने वाला छै। हम पूरा गांव निमंत्रण दे देलिए भैया। अरे छोटका तू बात नहीं बुझै छी। हम तू चचा बात पर नहीं भैया। है। बड़का खुशखबरी वाला। बड़का पप्पा हम होबै कान कखनो कहते बड़का पप्पा, बड़का पप्पा। भैया, हम आब अभिये जाइ छै, बाप सबके के जाइ छै। तू चुपचाप रह। सबके हम जाइ छै मिठाई बांटि देबै, अरे निमंत्रण उ दै लए जाइ बात छै। नहीं है, तू बात किया ना बुझै छ तू सब? रह नहीं घर में तू रह। कहाँ तू भागल जाइ छी? देखी तू ना करै छी कह, हैं? की भऽ गेलै कह? तू बात नहीं बुझै छ, कोनो बात के बुझ लिए के चाही। तो कौन सा बड़का बात है कह? बाप बने वाला छी तऽ कौन सा बड़का अथी भऽ अरे गेलै? ई तऽ आओर खुशी के पहाड़ बात गिर गेलै। छै रे बुढ़बा कही के, हैं? खुशी के बात केना है? हैं? कहबही तब ने बात के, खाली- तब ने बुझबै रे, भाई हैं? भाई बोलै छ का। तऽ कहने की बात छै, बोल ने तू। माता रे, मानैये। बोल, बोल, तोरा की आँय? भए गेलौ? बात ई है, तू बात नहीं बुझै छ जे हम बात कहै छियै से गौर से सुनऽ पहिले। आ कह। ए, हम अपना कनिया के एते चाहै छी का, एते चाहै छी का हाँ जे कोनो मर्द अपना घरवाली के एते नहीं चाहैत होतै। तऽ की आबि के माता तू खटबट करे लगलै? परदेश में रहै छी आ परदेश में कते लोग सब जे कहीं कहीं जाके भटक जाइ है। हाँ एकरा चलते जे है हम नसबंदी हम करवा लेली परदेश में, जे हमरा कतौ नहीं मन जायत, न ई रहतै न मन जायत, ताहि दुआरे नसबंदी करवा लेली। आब जे कनिया होतै जे अहाँके बाप बने वाला छी, आँय, तऽ कहाँ से उचित है? नसबंदी, हे भगवान, ई की सुनि रहल छी? के चपला तू बर्बाद हमरा करला कोने जा तू लवन लादी। रोना नहीं ना कर पहिले। के हाथ के उतार देबौ तोरा। ये जोबा, आब ओहि कनरा किजला के नहीं हेतौ। ई तऽ कुल में दाग लगल बा, कुल में। आब एकर कोनो निवारण सोच, कोनो निवारण बुझले। ठीके कहै छौ तू। एकरा से पूछ, क्लियर गप पूछ देख केना भेलै। अरे हम की बुझबै रे, उ तऽ आब हमरा ई बात के झाँप नहि तऽ कतौ चले लायक मुँह नहि रहै देलकौ सबसे ई के। पहिले पूछक बच्चा क्या महीना के है, पूछक पहिले। अरे एकर ई सब बात छोड़, सबटा बात तऽ खुला हमरा जानकारी नहीं है, खुलासा केना भेलै? आ उ पकड़बै उ आदमी के। अरे बात जे हमरा घर के बर्बाद केलक हन। चुप ना रे, गांव घर के आदमी सब सुनते अगल बगल के तऽ की कहते? अच्छा, अपने में सबटा लेबै बात के। हाँ। ए बता बता, क्या महीना के हो? 6 महीना के। उठ उठ, तेरा घर में ना डालबो। मैं बाप के फोन कर, हल्ला गुल्ला नहीं कर, गांव समाज के लोग बुझतो तो की कहतो। तोरा कहने रहिए जे निगरानी में रहिए हमेशा घर पर, तू कहाँ चले जब तक तोरा घूमे हैं? आ ई कोन आदमी चले ले घर अंगना में? ये तू अरे ने बुझी बात यहाँ के थोड़ी हो, त नहीं लेके बुझायो। 4 महीना भेलै बियाह के, 6 महीना के 2 महीना पहले रिजर्वेशन के रहने हो।